हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। आओर हम जेना एखने पोस्टर डालने छलहुँ जे हम कनि लाइव आबि रहल छी, तऽ हम लाइव आबि गेल छी। आइ अहाँ सबके मीरा आङ्गनमे स्वागत अछि। तऽ बुझि गेल हेबै अहाँ सब जे हम मीरा आङ्गन किया कहलहुँ, कियाकि 2 दिन पहिले हम एकटा अपन से बिजनेसके ओपनिंग केलहुँ हँ, जकर नाम रखने छी मीरा आङ्गन। तऽ अहाँ सब जल्दी जल्दी जुड़ू, किछु बात अहाँ सबके समक्ष से हम राखब। 2 गोटा जुड़ि गेलहुँ हँ, जे सब जुड़लहुँ हँ एक बेर हर हर महादेव लिख दियौ ताकि हमरा पता चलत जे अहाँ सब जुड़ि गेल छी। तऽ बस कनिए काल लेल कनिए वीडियो बनेलहुँ हन, एहि गैस निपत्ता चूर्णके बारेमे 2-4 टा वीडियो बनेलहुँ हन, जेना जेना अहाँ सबके कमेंट आयल छलैया। आओर इच्छा छलए पिछला 2 दिनसँ जे अहाँ सबके बीच हम एतेक बड़का काज तऽ हम शुरू कऽ लेलहुँ अहाँ सबके भरोसे, आओर अखन तक हम लाइव नहि एलहुँ। लेकिन बुझिते छियै जखन कोनो चीजके शुरुआत होइ छै तऽ आओर कनि व्यस्तता बढ़ि जाइ छै, ओहि कारणसँ तऽ अखन हम एलहुँ हन कनि कालके लेल। सबसँ पहिले अहाँ सबके हम दिलसँ धन्यवाद दै छी जे मात्र 2 दिन भेल हन आओर बहुत सुन्दर रिस्पॉन्स से अहाँ सब देलहुँ हन, जे बहुत रास ऑर्डर हमर भऽ गेल। बहुत जल्दी जते गोटा ऑर्डर केने छी हुनका सबके से पहुँच जायत, अगला हफ्तामे से ऑर्डर अहाँ सबके पहुँच जायत। तऽ सब गोटाके हम दिलसँ धन्यवाद दै छी जे कतहु ने कतहु हमरा ई एकटा से शौक छलए, शायद अहाँ सबके सहयोगसँ आ भगवतीके कृपासँ, जे कतहु ने कतहु एकटा छलए जे किछु करितहुँ, किछु से अपन दम पर एकटा से छोट छिन अपन घरसँ करितहुँ। एना तऽ हम व्यस्त तऽ रहिते छलहुँ, लेकिन ओकर बादो एकटा हमरा एकटा शौख छलए, ओहि शौखके से हम मंजिलके तरफ बढ़लहुँ हन आओर पहिल कदम हम रखलहुँ हन। आओर आगू अहाँ सबके हाथमे छै आओर भगवतीके हाथमे छै कि हमरा कतऽ पहुँचेथिन आओर अहाँ सब कतऽ पहुँचेबै। तऽ बस आइ हम सिर्फ बिजनेसके बारेमे बात करब। आओर दोसर बात हम ई करब जे अहाँ सबके से ई नहि कखनो हुए जे दीदी आब एकटा बिजनेस स्टार्टअप केलखिन हन तऽ की हमरा संस्कार संस्कृति के छोड़ि देथिन, ओहिपर ओतेक ध्यान नहि देथिन। मेन हमर उद्देश्य इहो छलए लाइव आबैके जे हमरा अपने कहिना हम हमरा अपने अपने मनक अदालतमे हम से अपने निर्णय कऽ लै छी, दुनू पक्षके वकील अपने अपने जज बनै छी। तऽ जतेक गोटा जुड़लहुँ हँ सब गोटाके हमर लाइवमे स्वागत अछि, अभिनंदन अछि, वंदन अछि। संजय झा जी जुड़ि गेल छथि, प्रीति झा जी जुड़ि गेल छथि, पूजा झा जी जुड़ि गेल छथि, जतेक गोटा जुड़लहुँ सब गोटाके। तऽ मेन हम ओहि दुआरे अहाँ सबके कहैके एलहुँ हन, बस मोबाइल रखलहुँ हन कि मोबाइल लाइव अबैत देरी कनि मोबाइल खसि पड़ल छलै, ओहि लेल अहाँ सब क्षमा करब जे मतलब बादमे हमर लाइव देखबै। तऽ बुझिते छियै जे हम एकटा हाउस वाइफ छी आओर हमरा कोनो एहन विधि व्यवस्था हम टू टाइट नहि रखने छी, बस जहिना रहै छी तहिना अहाँ सबके समक्ष आबिके हमर इएह छै हमर एकटा जे अहाँ सब अगर किछु करऽ चाहै छी तऽ। आओर एकटा बात अहाँ सबके बतायब आइ हम जे बहुत गोटा एखन फोन करै छथि, शुभकामना दै छथि, जाहिमे से बहुत गोटा ई कहै छथि जे अहाँ एकटा ई बिजनेस शुरू कऽ देलासँ से बहुत बड़का प्रेरणा स्रोत अहाँ भेलियनि हन, खास कऽ कऽ महिलाके लेल जिनका अन्दर ई होइ छनि जे हम किछु नहि कऽ सकै छी। तऽ एकटा इहो अहाँ सबके हम कहै लेल एलहुँ, हमरा बड्ड नीक ई बात लागल जे हमरा कहलथि हन जे अहाँ बिजनेस नहि केलहुँ हन, अहाँ कतेको महिलाके अहाँ प्रेरणा स्रोत तऽ छलहुँ हेँ, लेकिन एखन आओर एकटा बहुत बड़का भऽ गेल, एहिसँ सौभाग्यके बात हमरा लेल की हेतै। आओर सहीमे जतऽ छी जिनका अन्दर अछि तऽ अहाँ सब निकालू आओर सब गोटे आगू बढ़ू, हमर ई हमेशा ई प्रयास रहत। चलू आब हम आबै छी से राजीव कुमार झा जी, राजीव कुमार राजीव कुमार जी जुड़ि गेल छथि, संजय झा जी जुड़ि गेल छथि, जते गोटा जुड़ल छी सब गोटाके हम दिलसँ धन्यवाद करै छी। चंचल मिश्रा झा जी जुड़ि गेल छथि, सुधा ब्रजेश ठाकुर जी जुड़ि गेल छथि, सुधा ब्रजेश ठाकुर जी राधे राधे, अहूँके राधे राधे। तऽ बस इएह हम कहै लए आयल छलहुँ जे हम तऽ पिछला 2 दिनसँ लगभग एहि पर पोस्ट डाललहुँ हन, गैस निपत्ता चूर्ण। बताबी अहाँ सबके जे एहन हम नामे राखि देलियै जे अहाँ सबके हमरा किछु बेसी बुझाबऽ नहि पड़त। अहाँके सबके पेटके सम्बन्धित जे गैसके सम्बन्धित पेटमे कोनो समस्या अछि ओकर ई निदान छै। हम बहुत दिनसँ से ई हम यूज करै छलहुँ हन, कोनो नया हम एखन नहि बना कऽ लॉन्च केलहुँ हन, बहुत सालसँ, आओर हमर फिटनेस अहाँ सब देख सकै छी, हम बहुत सालसँ हम यूज करै छलहुँ, ओकर बाद अहाँ सबके समक्ष रखलहुँ हन। हम 100% गारंटी लै छी, कनि समय जरूर लागत, लेकिन जिनका गैसके समस्या अछि ओ समस्या अहाँ सबके दूर भऽ जायत। आओर डिटेल जानकारी हमर पोस्ट पर अहाँ सब जेबै, पेज पर जेबै तऽ अहाँ सबके भेट जायत जे केना ऑर्डर करब। तऽ एकटा व्हाट्सएप नंबर हम लॉन्च कऽ देने छी, ओहिपर जाकऽ अहाँ सब हमरा मैसेज करब जे हम या हमरा चूर्ण लेबाक अछि, तऽ ओतऽ अहाँ सबके अपन अहाँ सब एड्रेस भेजब, क्यू आर कोड हम भेज दै छी तऽ अहाँ सब पेमेंट करब। हम बताबी जे एहि दुआरे हम पेमेंट लऽ लै छी जे अगर पेमेंट अहाँ सब रिसीव केलाके बादो दऽ देबै, एहन कोनो बात नहि छै। हमर जतेक ऑडियंस छै, हमरा 100% विश्वास अछि जे अहाँ सबके डिलीवरी हेतै ओकर बादो अहाँ सब दऽ देबै। लेकिन हमरा से बहुत गोटा कहलखिन, अपनोमे अथी केलियै, अनुभव केलियै, तऽ भऽ सकैए हमरा फॉल्स ऑर्डर आबि जेतै कि केओ धियो पुता हमरा एड्रेस भेज देथिन, तऽ ओहि दुआरे हम पहिले पेमेंट लै छी ताकि ओ ऑर्डर पक्का भऽ गेलै। तऽ अहाँ सब जे ओहिपरमे मोबाइल नंबर देने छी तऽ कनि ध्यान रखबै, अहाँ सबके कॉल जायत तऽ कनि ऑर्डर बढ़िआँसँ रिसीव करबै। आओर ओहि ऑर्डर जे जते गोटा केलहुँ हन तऽ आब कहू, वीडियो जे अथी केलियै से कतऽ से बाजऽ लगलै, आब कहि कऽ एकरा केना बन्द करबै? अखने बहुत गोटा पुछने छलखिन तऽ पर वीडियो केलियै। अहूँ सबके आवाज सुनाइ दैये की? बताबी तऽ अहाँ सब जे हमरा फोनमे जखन जे रिकॉर्ड केलियै अचानक अपने बाजऽ लगलै, तऽ अहूँ सबके सुनाइ दैये की? एकटा कमेंट अहाँ सब करी तऽ ताकि हमरा पता चलत। अहूँ सबके ओ हमर जे वीडियो हम अखने रिकॉर्ड केलियै हमरा प्ले भऽ गेलैया, पता नहि केना ने केना, अहूँ सबके सुनाइ दैया? नहि ने, अहाँ सबके नहि ने सुनाइ दैया? चलू तब ठीके छै। तऽ इएह हम बतबै लेल आयल छलहुँ। हम झंझारपुरमे रहै छी, अहाँ कतऽ रहै छी पूछै छथिन दीदी। हमरा अहाँके वीडियो बहुत सुन्दर लागैया, सुधा ब्रजेश ठाकुर जी कहै छथि। बहुत बहुत धन्यवाद। जै अहाँ सब हमरा एतेक स्नेह देलियै तऽ हमरा हिम्मत भेलै, नहि तऽ सोचै छियै जे एकटा हाउस वाइफ घरसँ कोनो छोटे छिन बिजनेस स्टार्ट कऽ देथिन। अहाँ 1,03,000 प्लस जे अहाँ ऑडियंस छियै ओहिके बल पर हम केलियै। या हमर पूरा ऑनलाइन बिजनेस छै जे देशके कोनो कोनासँ अहाँ सब ऑर्डर कऽ सकै छी, आओर अहाँ सब विश्वास हमरा पर करिते छी जे कोनो तरहके दिक्कत अहाँ सबके कहियो नहि हैत, नहि नहि एहि प्रोडक्टसँ कोनो दिक्कत हैत, नहि अहाँ सबके सब हम पहिले अगर से रुपैआ लऽ लेने रहब तऽ ओहि सम्बन्धित कोनो दिक्कत हैत जे अहाँ सबके ऑर्डर पार्सल नहि पहुँचत या कोनो भी चीज ओकर अहाँ सबके नहि हैत, कियाकि हम एहन जानल मानल छी से हम जिनकर बेटी छी, जिनकर पुतहु छी, जिनकर पत्नी छी, हमरा बहुत गोटा जनै छथि। हम पहिले एकटा नाम बनेलहुँ हन, हमरा अपन नाम अछि, ओकर बाद हम एलहुँ। हम झंझारपुरमे रहै छी, अहाँ सब हमरा ताकि सकै छी कोनो गड़बड़ भेलाके बाद, तऽ हम कोनो से नुकायल छुपायल नहि छी। तऽ एहि सब सन्दर्भमे हम एखन से कनिका लेल लाइव एलहुँ अहाँ सबके बीच जे अहाँ सब से अंग्रेजी दवाइ आइ काल्हि बहुत गोटाके खाय पड़ैए गैसके, आओर कतेक महग छै अंग्रेजी दवाइ से अहाँ सब देखे रहल छी। अपना सब जे एकटा टैबलेट कतेक महग दै छै, आ महगके संग संग ओकर साइड इफेक्ट बहुत खतरनाक छै अंग्रेजी दवाइके। तऽ अगर कोनो दवाइ अपना सब खाइ छी तऽ ओहि संगे गैसके दवाइ तऽ खाइए टा पड़ैए दुनू टाइम। तऽ ताहि दुआरे से हमरा लागल कि नहि जे आइ काल्हि जिनका केओ अबितथि ने कहितियै जे कनि चाय पीबू ने तऽ बड्ड गैस यऽ, नहि चाय पियब। कोनो भोजे भातमे अबितथि तऽ नहि नहि एते नहि खायब, हमरा बड्ड गैस बनि जाइए। तऽ सुनैत सुनैत एकटा हमरा ई भाव छलऽ बहुत दिनसँ, लेकिन कोनो चीजके शुरुआत करैके लेल तऽ बहुत विधि व्यवस्था होइ छै। हम बहुत दिनसँ पिछला से बहुत दिनसँ लागल छलहुँ हन। आओर बताबी अहाँ सबके जे जेना हम एखन 2-3 सालसँ अहाँ सबके बीच एक्टिव छलहुँ हन छी, ओहिमे हमरा से परिवारके सपोर्ट तऽ छलहे, एहन बात नहि छै, लेकिन ओ एहन नहि छलै कि हर डेग डे पर ओ सब सपोर्ट नहि करतै तऽ हमर वीडियो नहि बनत। कि हम कोनो एडिटिंग फिडिटिंग ज्यादा नहि करै छी, कनि मनि हमरा होइए, धिया पुता कऽ देलक, सपोर्ट रहै छलै। लेकिन एहि बिजनेसमे बताबी अहाँ सबके जे हमरा पूरा परिवारके, पूरा फैमिलीके, बाल बच्चा, हमर हसबैंडके अहम योगदान छनि, तखने तऽ हम शुरू केलियै या नहि तऽ ई हमर असगर बसके बात नहि छलैया। तऽ ताहि लेल हम से धन्यवाद दै छियनि। अहाँ अहूँसँ हमरा शुभकामना दिअ जे हमरा बहुत नीक सपोर्ट भेटल हन। ई सपोर्ट हर एक महिलाके भेटतनि तऽ हर एक महिला किछु कऽ सकै छी। सबसँ जरूरी छै घरसँ सपोर्ट भेटनाइ। ताहि दुआरे जतेक पुरुष वर्ग छथि, हम सबके हाथ जोड़िके निवेदन कहबनि जे दुनू प्राणी मिलके किछु ने किछु करू, किछु एक्स्ट्रा करू। एतेक महगाइ भऽ गेलै जमाना, एतेक ई भऽ गेलै। हमरा पूछी तऽ कहियो कखनो एतबो नहि होइ छलै कि जे हमरा से कतहुसँ कहुना अर्न हम कऽ ली, कतहुसँ हमरा आबि जाय। नहि, अगर मेहनत कऽ कऽ 10 रुपैआ आबैए दिनमे, ओकर एकटा अलग खुशी छै, ओकर एकटा अलग आनन्द छै। आओर जेना पुरुष सब लाख रुपैआ कमेथिन आ हमसब 1000 कमेत, हमरा सबके लाख बराबर भऽ जाइ छै। कियाकि बुझिते छियै जे हमरा सबके सब दिन महिलाके एकटा से मतलब कमाइके नाम पर से पुरुषे प्रधान रहलखिन आओर छथिन, जे वास्तविकता छै। तऽ इएह हम कहै लेल अहाँ सबके समक्ष आयल छलहुँ जे अहाँ सब कोना ऑर्डर करब, अहाँ सब केना एहि चूर्णके सेवन करब, सबटा हम छोट छोट क्लिप बना देलहुँ, तैयो एक एक लाइन एहिमे अहाँ सबके हम कहि दै छी। तऽ एकर सेवन करैके विधि एना छै कि जेनाकि जिनका बहुत गैस बनैए कि मतलब खाना खेलहुँ आब ओ पचबे नहि करैए, खट्टा ढेकार दैए, पेट फूलल यऽ, मोन भारी यऽ, मतलब बहुत परेशानी अछि, बेसी अछि, तखन अहाँ सब 3 ml कहै छै 3 ग्राम से अहाँ सब सुबह शाम दुनू टाइम खायब। खाना खेलाके बाद गुनगुना पानि सङ्गे अहाँ सब खायब। आ अगर अहाँके हल्का गैस यऽ जे अहाँ खाना खेलहुँ आ साँझोमे खा तऽ लेब जबरदस्ती, लेकिन पूरा खाइके मोन नहि होइए, ओहि तरहसँ भूख नहि लगैए, गैस बुझाइए, तऽ तखन अहाँ सब से ओना हम वीडियो बना देलहुँ हँ, पुनः फेर एक बेर अहाँ सबके हम देखा दै छी। हमरा एकटा 3 ग्रामके परफेक्ट चम्मच एखन तक एवेलेबल नहि भेलैए। देखियौ, या आधा चम्मच होइए, एतेक अहाँके 3 ग्राम होइ छै, हम जोखने छियै जे तऽ आधा चम्मच अहाँ सब सुसुम पानिके सङ्गे लेब। आओर ई बहुत कारगर छै। अपन हाथसँ हम बनेने छी। की सब एहिमे देने छियै? एहिमे बहुत रास चीज देने छियै। 100% आयुर्वेदिक छै। एहिमे जेनाकि सौंफ, अजवाइन, मेथी, हींग, जीरा, अहाँके काला नमक आओर छोट छोट बहुत एहन से जड़ी बूटी आयुर्वेदिक जे अपन अछि, अपना सबके जे पारम्परिक अछि, बहुत चीज दऽ कऽ हम बनै छै, बहुत यूनिक छै। ताहि दुआरे से 3 ग्रामसँ बेसी सेवन अहाँ सब नहि करब। आओर खायमे स्वाद तऽ ओतेक मतलब किछु तऽ एहिमे नीक चीज पड़ल नहि छै जे बहुत नीक हेतै, लेकिन तैयो ओतबो बेजाय स्वाद नहि छै। दबाइ छियै तऽ दबाइके हिसाबसँ तऽ ओतबो बेजाय नहि छै, कियाकि नमक पड़ल छै आओर अहाँके से सबटा ओ जमाइनके जे स्वाद होइए, सौंफके जे स्वाद होइए, तऽ कनि तऽ ओ तीखा लगबे करत, लेकिन एहनो नहि छै कि मतलब नहि खायल हैत। दबाइ जानि कऽ आरामसँ खा सकै छी अहाँ सब। तऽ 2 दिनमे बहुत नीक रिस्पॉन्स आयल हन। हमरा तऽ ई छलए जे 2-4 दिनमे कोनो बिजनेसके किया सेल हेतै ऑनलाइन एना, तऽ अपन हमर जतेक नजदीकी छलखिन हँ, ऑफलाइन छलखिन हँ, हुनका सबके जहिये पता चलल छलै तऽ कहने छलखिन हमरा लए एक डिब्बा राखि देब, सबसँ पहिले हमरा एक डिब्बा ओपनिंग दिन। तऽ सबके हम भेज देलियनि, बहुत गोटा आयलो छलखिन हन, तऽ ओ भेलै। लेकिन अहाँ सबके फेसबुकके माध्यमसँ हमरा 8 जुलाइके साँझेमे से हमरा बहुत रास ऑर्डर आबि गेल। ओहिके लेल अहाँ सबके हम दिलसँ धन्यवाद दै छी। तऽ इएह सब कहै लेल हम से एखन अहाँ सबके कनिके देर ले एलहुँ हन 4टा वीडियो बना कऽ, जे जते गोटा जुड़ल छी, बाप रे, 65-67 आदमी अहाँ सब जुड़ल छी। कहू जे बस अहाँ सब हम जानकारी नहि देलहुँ, बस एखने जखन हम मोनमे आयल भेल कि हैत कि नहि हैत लाइव आयल, कियाकि आब फेरो भऽ गेल छै खाना पीनाके टाइम भऽ गेल छै आओर हम एक साँझसँ लागल छी, 5टा वीडियो छोट छोट क्लिप हम बनेलियै यऽ। तऽ हमरा उम्मीद नहि छलै जे आइयो हम लाइव आबि सकबै, लेकिन हमरा लागल कि नहि, कनिये काल लेल रहल नहि गेल कि नहि हम आइ आबिए जाइ छी लाइव। तऽ बस हम लिख कऽ दऽ देलहुँ लाइव आबै छी। ओकर बावजूद अहाँ सब एते गोटा जुड़ि जाइ छियै तऽ बुझियौ जे हमरा लेल बहुत खुशीके बात। तऽ हमर ई नव प्रयासमे अहाँ सब शुभकामना दियौ, अहाँ सब सपोर्ट करियौ। कहियो अहाँ सबके हम एहि रूपे शेयर करै लेल नहि कहै छी, लेकिन हमर एहि प्रोडक्टसँ जुड़ल एक एकटा वीडियो अहाँ सब शेयर कऽ देबै आओर अहाँ सब स्टेटस लगा देबै तऽ हमरा बहुत जल्दी से एहिमे से फायदा भऽ जेतै, बहुत जल्दीसँ आओर अहाँके भऽ जेतै। हम तऽ घरमे दबाइ बनबै छी दीदी, जाफर। तऽ हँ हँ, सही बात, अपना सबके घर घर सब बनबै छथिन। हँ, सब बनबै छथिन, सबके अपन अपन क्वांटिटी दै कऽ किनकर हाथक कतेक होइ छै, कतेक होइ छै, ओहि सबमे कनिक सबके अन्तर होइ छै। अपना सबके ई पारम्परिक छी आओर आयुर्वेदके जे कनि विस्तार भेलैया ओहिमे की सब पड़ै छै ने। ई सही बात छै जे ई कोनो नया नहि छै, ई आयुर्वेदिक अपना सबके घर। गोर लागै छी आरती झा, बहुत बहुत अहाँ सबके आशीर्वाद अछि, स्वागत अछि, अभिनंदन अछि। तऽ सही बात छै, ई कोनो नया नहि छै, लेकिन होइ छै ने कि सबके हाथके एकटा अपन जस अपयश होइ छै कि जे हँ, तऽ हमरा ई बहुत नीक से अहाँके सूट करत, ओकर हम गारंटी लै छी। आओर सही बात छै, तऽ ताहि दुआरे से ई हम एखन फ्री डिलीवरी रखने छी जे अहाँ सबके कोनो डिलीवरी चार्ज नहि लागत, कियाकि हम बुझै छियै जे जहाँ तक हमरा भऽ सकै जे अहाँ सबके रिलीफ हुए, अहाँ सबके बेहतर हम सेवा दऽ सकी, ताहि दुआरे हम एखन से डिलीवरी चार्ज कोनो नहि रखलहुँ हन। अहाँ सबके हम अपने से पोस्ट ऑफिस द्वारा अहाँ सबके हम भेजब आओर धीरे धीरे अहाँ सब सपोर्ट करबै तऽ एक दिन हमर अपनो वेबसाइट हेतै। धीरे धीरे हम एखन बहुत छोटे छिनसँ हम स्टार्ट केलहुँ हन, जेना जेना अहाँ सबके सपोर्ट भेटतै। आओर नाम रखलियै मीरा आँगन, मतलब अहाँ सब बुझि गेलियै जे ओहि आँगनसँ आओरो प्रोडक्ट ओहिमे हम लॉन्च कऽ सकै छी। एखन हम एकटा केलहुँ हन, धीरे धीरे जेना जेना पार लगतै किछु लोकके हम रोजगारे दऽ सकियनि, किछु अहीं सब हमरा सबसँ जुड़ि सकै छी, मतलब बहुत किछु एहिमे रास्ता खुलि सकै छै। एखन तऽ हमरो नहि पता, हम तऽ अपने एकटा से पैर रखलहुँ हन एहि सफरमे, लेकिन हमरा ई अछि जे अनुभव कि जे एहिमे बहुत रास्ता खुलि सकै छै, बहुत गोटाके हम रोजगार दऽ सकै छी ऑफलाइन ऑनलाइन, एहिमे बहुत गोटा मिलके एहिमे काज कऽ सकै छी आओर एहिमे हम ऐड कऽ सकै छी। अपना सबके मिथिलामे जे चीजके नहि कतहु छै, तऽ हम एखन तक नहि देखने छलियै अपन मिथिलामे जे कतहु एहि सब एहि तरहके छलैए। तऽ हम हमरा एकटा इहो छलै जे किछु नया चीज हेबाक चाही, यूनिक हेबाक चाही, तऽ हम तऽ एखन तक नहि देखने छलियैए। आओर बहुत सोचिके हम नाम रखलहुँ जे गैस निपत्ता चूर्ण, मतलब गैस अहाँके निपत्ता भऽ जायत तऽ भऽ जायत, ओकर हम जीता जागता उदाहरण छी, कियाकि हम अपने बहुत सालसँ यूज करै छी, ताहि दुआरे हम गारंटी अहाँ सबके लै छी। तऽ जिनका समस्या अछि जरूर अजमाउ। तुरन्ते 2-4 दिनमे तऽ कोनो एहन बड़का फायदा अहाँ सबके नहि देखायत, लेकिन जखन अहाँ सब एक डब्बा खा लेबै तखन अहाँ सबके नीक फायदा देखाय लागत। आओर जिनका बहुत अछि तऽ ओ तऽ रेगुलर जखन 3 महीना खेबै तखन लगभग अहाँ सबके 80-90% रिलीफ भऽ जायत। आओर जिनका कम यऽ हुनका तऽ महीने दिनमे एक एक डब्बाके बाद बुझाय लागत, 2 डिब्बा खेबै तखन अहाँके बहुत हद तक समस्याके निदान भऽ जायत। तकर बाद हल्का हल्का अहाँ सब एकटा रखने रहब दबाइके रूपमे। एहिमे 100 ग्राम अछि, 3 ग्राम अहाँ सब लै छियै तऽ 1 महीना एक टाइम लै छियै तऽ अहाँ सबके 1 महीना चलैया। आओर एकर दाम हम 199 रुपैआ रखने छियै, जे डिलीवरी फ्री। आओर एखन से हम 51टा ऑर्डरमे से 10% के छूट दऽ रहल छी। तऽ बहुत जल्द आब पुरैएवला अछि 51टा ऑर्डर। तऽ इएह छै अहाँके। तऽ इएह कहै लेल अहाँ सबके हम आयल छलहुँ जे अहाँ सब हमर एहि प्रोडक्टसँ जुड़ल एहि लाइवके एकटा शेयर अहाँ सब कऽ देबै, ताकि हमरा लेल बहुत बड़का फायदा भऽ जेतै। आओर हमर प्रोडक्टके अहाँ सब कनि स्टेटस लगा लेबै, कनि किनको अपन जे ग्रुपमे छियै जिनका जे आओर व्हाट्सएप ग्रुप सब यऽ ओतऽ अहाँ सब कनि भेज देबै। बस इएह कहै लेल आयल छलहुँ। आओर ई कहै लेल आयल छलहुँ जे जतेक गोटा ऑर्डर केने छी तऽ हुनका जे पार्सल पहुँचत तऽ ओकर वीडियो बनाके अहाँ सब फेसबुक पर डालब आओर हमरा मेंशन करब, तऽ हम स्टोरी लगायब। आओर इंस्टाग्राम पर हम एकटा नवका पेज खोलि लेलहुँ हँ, मीरा आंगन, ओहि पेजके अहाँ सब फॉलो कऽ लेब, ओहिपर अहाँ सब कोलैब करब हमरा पार्सल खोलैके। आ जखन अहाँ सब किछु दिन खायब तऽ ओकर रिव्यू सेहो अहाँ सब दऽ सकै छी। किछु दिन खेलाके बाद फायदा भेटलाके बाद जे अहाँ सबके केहन फायदा केलक तऽ सेहो अहाँ सब वीडियो बना कऽ हमरा संगे सब दिन अहाँ सबके ई हम ऑफर दऽ रहल छी जे हमरा संगे इंस्टाग्राम पर मीरा आंगनमे अहाँ सब एहि प्रोडक्टसँ जुड़ल कोलैब कऽ सकै छी, तऽ ताकि अहूँ सबके किछु फायदा हैत, हमरो फायदा हैत, हमरा बहुत नीक लागत। इएह सब बात हम जानकारी दै लेल अहाँ सबके आयल छलहुँ। ओना छोट छोट क्लिपमे हम से एखन 4-5टा बनेलहुँ हन। आओर खास बात ई कहै लेल आयल छलहुँ जे हमर गीत सेहो अहिना रिलीज होइत रहत। हम गीत सेहो हमरा फरमाइश आयल अछि, हमर गीत बहुत जल्दी से हमर गीत कलाकार लग पहुँच जायत, ओ रिलीज हैत। आओर कविता आबिते रहत। आओर एकटा बात बताबी जे हमर कविताके एकटा नया ढङ्गमे नया स्टाइलमे से कोनो नामके मोहताज नहि छथि प्रज्ञा झा, जे अपना सब घर घर हुनका चिन्है छियनि। तऽ एखन ओ से हमर से 2टा वीडियो पर अपन आवाज देलखिन हँ, बहुत सुन्दर से ओ अहाँके रिकॉर्ड करै छथि। तऽ एकटा नया स्टाइलमे हमर कविता अहाँ सबके प्रज्ञा झा जीके आवाजमे अहाँ सबके सुनै लए भेटत फेसबुक आओर इंस्टाग्राम दुनू जगह। तऽ ओ हमरा मीरा मिश्रा गीतकार पेज पर भेटत आओर फेसबुक पेज पर भेटत। हमर कविता अहिना अहाँ सबके हम अपनो सुनायब आओर ओकर बाद से प्रज्ञा झा जीके आवाजमे अहाँ सब सुनब। तकर बाद गीत संगीत पाबनि त्योहारके जानकारी हर एक चीज कंटिन्यू हम राखब, कियाकि हमरा 72टा डिपार्ट सम्हारैके से हमरा से मतलब आदत भऽ गेल अछि जे हम एक संग बहुत काज कऽ सकै छी। लिखनाइ तऽ हमरा मतलब ब्लडमे यऽ, हमरा डी एन ए मे अछि, तऽ हम लिखबे करब। आओर ई भऽ गेल एकटा से अहाँके शारीरिक मेहनत भऽ गेल, एहिमे तऽ मानसिक मेहनत नहि छै चूर्ण बनबैमे, एहिमे शारीरिक छै। तऽ एहिमे हम आओर हमरा जे लोकके जरूरत पड़तै तऽ ओ हम लोक राखिके बस हम अपन हाथे पूरा निगरानी ई हमही बनेबै सब दिन, ई हमरे हाथे बनतै फाइनल हेतै। भले ही हम किछु हेल्प लऽ लेबनि किछु, लेकिन सब दिन ई हमरे हाथे बनतै, जहिना हम बनबैत एलहुँ हन तहिना बनतै। तऽ अहाँ सबके हम इएह कहै लए आयल छलहुँ जे अहाँ सबके नहि हैत कि जे दीदी आब एहिमे लागि गेलखिन तऽ कहीं पाबनि तिहारके जानकारी हमरा सबके भेटत कि नहि भेटत। सब सर्वप्रथम हमर संस्कार आओर संस्कृति छी, ओहिसँ हमरा पहचान भेटल अछि। ओकर बाद से एकटा इहो हमरा सपना छलए जे घर बैसल महिला किछु कऽ सकै छथि। कतेकोके देखने छियनि कि जे घर बैसल स्टार्ट केलखिन, कतेको कि हर एक बिजनेसमैनके बारेमे अहाँ सब जेबै तऽ हर एक व्यक्ति छोटेसँ स्टार्ट केने रहै छथिन, हुनका ऑडियंसके स्नेह प्रेम भेटै छै तऽ एक दिन अपने ओ विशाल भऽ जाइ छै। तऽ देखै छियै जेना बरगदके बस एतेक टाके बीज रोपल जाइ छै, एक दिन विशाल वृक्ष भऽ जाइ छै। सपना हम वएह देखलहुँ हन, लेकिन हम बहुत प्रयास बहुत छोटसँ केलहुँ हन। जे जेना जेना अहाँ सबके हमरा स्नेह भेटल जेतै तेना तेना हम आगू बढ़ैत जायब। आओर से जेना हमरा कहलथि हँ सब जे अहाँ एकटा प्रेरणा स्रोत छी, ई हमरा लेल एकटा मतलब वरदान जकाँ लागल कि सहीमे से हमरा लेल लोक एना सोचै छथिन, तऽ इहो एकटा बड़का बहुत बड़का बात भेलै। जे सही बात छै जे हम एकटा सही बताबी जाइत जाइत जे हम एकटा निराश भऽ गेल छलहुँ जे आब हमरा बुते नहि किछु कयल हेतै, कियाकि जखन हम 21 वर्षसँ हम अपन परिवारके बन्धनमे बान्हल छलहुँ, हमर समय गुजरि गेलै, तऽ हम एतेक बड़का किछु कऽ देबै से हमरा अपनो पर ई उम्मीद नहि छलए, नहि एतनो नहि छलए। माँ भगवतीके कृपा अहाँ सभक सहयोग रहलै तऽ हम एतऽ तक एलहुँ हन। तऽ आब हमरा ई विश्वास अछि जे हमरा एतऽ तक जखन हम आबि गेलहुँ तऽ अहाँ सब हमरा अपन जे हमर मंजिल अछि अहाँ सब हमरा पहुँचा देबै। हम एकटा आशा धरै छी अहाँ सब पर जे अहाँ सब हमरा पहुँचेबै। तऽ इएह सब बात छलए। रूबी सिंह जी जुड़ि गेल छथि, आरती झा जी जुड़ि गेल छथि, लीला कुमारी जुड़ि गेल छथि, राहुल यदुवंशी जी जुड़ि गेल छथि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, हमेशा कमेंट करैत रहै छी। बहुत रास एहन ऑडियंस छी अहाँ सब जे हम अहाँ सबके मतलब फेस टू फेस तऽ नहि देखने छी, लेकिन हम कमेंटसँ आओर अहाँ सबके प्रोफाइल फोटोसँ हम चिन्ह जाइ छी कि हमर अहाँ सब बहुत पुरान ऑडियंस छी जे बहुत दिनसँ कमेंट करै छथि। हुनका जखन हम कमेंट पढ़ै छी तऽ हम से अहाँ सबके दिलसँ धन्यवाद दै छी जे हमर बहुत पुरान फॉलोवर छथि। हम चिन्है छी हर एक व्यक्तिके, हम चिन्है छी। देखैत हेबै जे हम तऽ हर एक व्यक्तिके रिप्लाई दै छलहुँ, लेकिन अखन आब कनि जेना जेना व्यस्तता बढ़ल जाय तऽ रिप्लाई हम नहि दऽ पाबै छी, लेकिन हर एक कमेंट हम पढ़ै छी, बिना पढ़ने हम नहि रहै छी। हर एक व्यक्तिके हम चिन्है छी जे हमर अहाँ सब कतेक पुरान फॉलोअर छी, तैँ किछु किछु से हम आओर ई अहाँ नव छी सेहो हम चिन्है छी, जे अहाँ ई हमर नया छथि तऽ सेहो हम चिन्है छी। ताहि दुआरे कहियो कहियो अहाँ सबके हम कविता कविता रिपीट कऽ दै छी जे हमर नया छथि। ई चूर्ण से गैस एसिडिटी ठीक होइ छै? हँ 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 बौआ, 100% ठीक होइ छै, ठीक नहि होइ छै अहाँके ई गैस निपत्ता चूर्ण हम नामे ओहने रखने छी। आओर हम अहाँ सबके उदाहरण छी जे आइ तक हम अपना लाइफमे कोनो एहन काज नहि केलहुँ जाहिसँ किनको ठेस पहुँचे। आओर अहाँ सब लग अगर हम झूठे बाजि लेबै तऽ खेबै तऽ अहीं सब, असर तऽ करतै अहीं सबके, तऽ कतेक दिन चलतै? वास्तविकता छै बहुत नीक असर करै छै, कियाकि एहिमे 100% आयुर्वेदिक हम अपन हाथसँ बनबै छी, कोनो केमिकल किछु कतहुके लेस मात्र एहिमे कोनो चीजके यूज नहि हम करै छी। कि एहन काज हम नहि करब अहाँ सबके स्वास्थ्य सङ्गे खिलवाड़ करब, माँ भगवती एहन मतियो नहि दैत। तऽ ई 100% आयुर्वेदिक छी, अहाँके ई बहुत नीक काज करै छी। अहाँ सब खा कऽ देखबै, एक डिब्बा खेबै तखन अहाँ देखबै जे अहाँ सबके गैस बननाइ बिल्कुल कम भऽ जायत, लेकिन छोड़बै नहि, लगातार खाइत रहबै, लगातार खाइत रहबै। ओकर बाद घरमे एक डिब्बा रखने रहब आ कहियो काल बाद जखन 2-3 महीना अहाँ सेवन कऽ लेबै ओकर बाद अहाँ छोड़ो आर कऽ कऽ कहियो काल खेबै, अहाँके दिक्कत नहि हैत। जेना कतेक गोटा कहै छनि कि जे हँ रोज नहिए दबाइ खाय पड़ै छनि, तऽ अंग्रेजी दबाइसँ अहाँके छुटकारा भऽ जायत, कहियो गैसके दबाइ अहाँके अंग्रेजी नहि खाय पड़त। आओर एक पिछला दिनमे देखने हेबै, जे भी केओ अखबार पढ़ै छी ताहिमे बहुत बड़का से एकटा न्यूज छपल छलैए जे गैसके दबाइ रेगुलर खेलासँ से लीवर किडनी सबटा पर बहुत बड़का असर पड़ै छै। ओहो हमरा एकटा बहुत अथी भेल कि जे बाप रे, सही बात छै, जखन एतेक खतरनाक छै, जखन अपना सबके पारम्परिक अछि आओर हमरा देखै छियै जे हम हर एक काज कऽ लै छी, इएह कि नहि। एकर हम बहुत दिन पहिले एकटा फोटो देने हेबै, जे हमर पुरान हैब फॉलोअर्स देखने हेबै जे हम ओहिपर हमरा भाव आयल छलै जे हम अपने दर्जी, अपने नर्स, अपने मास्टरनी भनसिया छी। कतहु ने कतहु कि जे हम अपने कतेक रास दबाइ हमसब काढ़ा बना लै छी, चूर्ण बना लै छी, ई सर्दी यऽ एहिमे ई यऽ तऽ एना ई कऽ लै छी। बहुत रास एहन अपना सबके घरेलू दबाइ अछि जे हमसब छोटो बच्चाके आओर अपनोसँ हमसब सेवन करै छी। बहुत कंठ बझि गेल तऽ तुलसी पातमे मरीच आदि ओ सब दऽ के ओकरो हम वीडियो पोस्ट केने छी। तऽ बहुत किछु एहन छै जे हम घरेलू दबाइ बना कऽ से हम उपयोग करै छी। आ जकर फिटनेसके राज अहाँ सब देख सकै छियै जे हमर कोनो उम्र कम नहि छै, लेकिन ओकर बावजूद देख सकै छियै अहाँ सब हमर मेंटेन, हम किछु नहि आओर किछु नहि करै छी। आओर हमरा भगवतीके कृपासँ हम बिल्कुल स्वस्थ छी आओर हमरा कोनो दबाइ नहि एखन एखन तक माँ भगवतीके कृपासँ कोनो दबाइ हम नहि खाइ छी। हमरा गैसके बहुत दिक्कत रहए, ओकर बाद हम अंग्रेजी दबाइ बहुत दिन तक खेलहुँ, तखन धीरे धीरे एहिपर हमर ध्यान गेल। हम बहुत रिसर्च कऽ कऽ आओर दादी नानीके तरीकासँ लऽ कऽ आओर आयुर्वेदके पढ़ि कऽ हम बनेलहुँ आओर हमरा सूट केलक। हमेशा हमरा मनमे भाव आबै छलै, लेकिन करैके लेल तऽ बहुत किछुके इन्तजाम करऽ पड़ै छै, विधि व्यवस्था, ताहि दुआरे हमरा समय लागल। आओर होइ छलै कनि अहाँ सब ऑडियंस पैघ हेबै ने तखन करबै, तखन करबै, देखै छियै देखै छियै। तऽ पिछला कई महीनासँ तऽ हम एकर से स्टार्टअपमे लागल छलहुँ हन, तखन जाकऽ भेल हन। तऽ अहाँ सबके एहिना स्नेह आशीर्वाद बनल रहै। पीपी एकर 199 रुपया कर दाम रखने छियै, 100 ग्राम अछि, लेकिन एखन 10% छूट पर से हम 51 टा ऑर्डरके दऽ रहल छी। तऽ एखन अहाँ सबके 179 मे भऽ जायत। अगर एखन जाकऽ अहाँ सब ऑर्डर करै छी तऽ एखन नहि पुरलैया 51 टा, तऽ अहाँ सबके 179 मे हैत। आ ओकर बाद फ्री डिलीवरी छै आओर हमेशा फ्री डिलीवरी रहत। तऽ ताहि दुआरे से हम अपन फायदाके नजरअंदाज करैत से हम 199 रुपया दाम रखने छियै, जाहिमे अहाँ सबके देशके कोनामे कतौ अहाँ सबके घर तक पहुँच जायत। चाहे लोकलमे अहाँ छी, दरभंगा मधुबनी, एखन जे हमरा ऑर्डर आयल हन से मधुबनी, दरभंगा, सहरसा, पूर्णिया, उड़ीसा, दिल्ली, एते जगहसँ हमरा ऑर्डर आबि गेल, जकर हम सबटा पैक कऽ कऽ बस हुनका सबके आब अगिला हफ्ता तक पहुँच जेतनि। कियाकि कनि पहिल बेर छलैया, कनि प्रोसेस करैमे हर चीजके कनि भऽ जाय, ओकर बाद आओर कम समयमे हुनका अहाँ सबके पहुँचत। तऽ इएह दाम अछि। तऽ अखन तुरन्त जाकऽ अगर अहाँ सब ऑर्डर करै छी, जाबत नहि पुरलैया तऽ ओ हम ओते अहाँ सबके बता देब जे अहाँके ऑफर भेटत कि नहि भेटत। तऽ व्हाट्सएप नंबर पर अहाँ सब जाकऽ, व्हाट्सएप नंबर अछि अहाँके 7480950555। हर एक पोस्ट पर अहाँ सबके हमर व्हाट्सएप नंबर भेट जायत। हर एक पोस्ट पर हम मेंशन कऽ देने छी, ओहि पर जाकऽ अहाँ सब ऑर्डर कऽ सकै छी। ई बिजनेस के ई व्हाट्सएप नंबर छी। और अंत में एकटा बात बताबी अहाँ सबके, दुख नहि करब, एहि पर अहाँ सब कॉल नहि करब, कियाकि ई फोन हमेशा हमरा लग नहि रहैया, लेकिन रहैया, एहन बात नहि छै जे हम पूरा अपने देखै छियै, लेकिन हमरा एम्हरो काज रहैया, तऽ एकर केओ दोसर मैनेज करै छथिन, तऽ हमेशा हमरा लग नहि रहैया। दोसर बात, अगर हम कॉल उठबऽ लगबै तऽ शायद भऽ सकैए हम दोसर कोनो काज कए नहि पेबै। तऽ अहाँ सब मैसेज करब, लम्बा से लम्बा जे भी किछु अहाँ सबके पुछबाक रहत। जते गोटा पुछने छलखिन एहिमे की सब देने छियै, तऽ आब ओते कमेंटे के हमरा रिप्लाई नहि कयल, तऽ हम वीडियो बना देलहुँ हन। हमर पेज पर अहाँ सब जेबै ने, हर एक डॉट क्लियर कऽ कऽ हम आगू बढ़बै। किछु अहाँ सबके हम से मतलब छुपा कऽ नहि रखबै, किछु एहन नहि रखबै। किछु किछु छै एहन जे आब बहुत रास एहिमे देने छियै, तऽ ओतेक नाम हमरो नहि याद रहैया जे की नाम छियै, तऽ ओहो हमरा पढ़ऽ पड़ैया, देखऽ पड़ैया, ताहि दुआरे पूरा इएह एहि सबके से दऽ कऽ हम बनेने छियै। तऽ अहाँ सब कॉल ओहिपर नहि करब। आइए कतेक गोटा कॉल केलखिन हँ, तऽ हमरा बतेलखिन हँ जे एना एना कॉल आबि रहल अछि एहिपर। हम कहलियै कोनो बात नहि, हम एकटा वीडियोमे कहि देबनि, ओ सब बुझि जेथिन। तऽ अहाँ सब मैसेज करब। मैसेजके लेल कखनो दिन राति कखनो कखनो अहाँके तुरन्त रिप्लाई भेटत, कखनो कनि कालके बाद भेटत, जरूर अहाँ सबके रिप्लाई भेटत। बिजनेस सम्बन्धित अहाँ सब व्हाट्सएप पर मे अहाँ सब मैसेज करब। और बाद बाकी अगर किछु पुछबाक अछि तऽ मैसेंजर पर सेहो हम रिप्लाई दैते रहब, हम कतहुसँ पाछू नहि हटब। तऽ हम इएह चीज आइ कहै लेल आयल छलहुँ जे माँ भगवतीके कृपा अहिना बनल रहए और अहाँ सबके स्नेह प्रेम बनल रहए। बैजू चौधरी जुड़ि गेल छथि, उषा मिश्रा जुड़ि गेल छथि, पल्लवी झा जुड़ि गेल छथि, नीलू झा जुड़ि गेल छथि। जतेक गोटा जुड़ल छी सब गोटाके हम से स्वागत करै छी, अभिनंदन करै छी, धन्यवाद दै छी अहाँ सबके एतेक सुन्दर सहयोगके लेल। तऽ चलू आब फेर हमरा कनि भऽ गेलैए, खाना पीना बनेबै, नहि तऽ आबै छै तऽ जाइके तऽ मोन नहि होइ छै। केना मंगेबै दीदी? उषा मिश्रा कहै छथिन अहाँ से हमर पेज पर चलि जायब, व्हाट्सएप नंबर हमर देल अछि, ओहि व्हाट्सएप नंबर पर अहाँ सब मैसेज करब दीदी हमरा ई चूर्ण लेबाक अछि। ओतऽ हम अहाँ सबके क्यू आर कोड भेज देब, अहाँ सब पेमेंट करबै, अपन एड्रेस अहाँ सब भेज देबै, बस हम अहाँ सबके पैक कऽ कऽ अहाँ सबके घर तक पहुँचा देब। इएह एकर प्रोसेस छै ऑर्डर करैके। तऽ ओ नंबर अहाँ सबके एखनो हम कहलहुँ हन, व्हाट्सएप नंबर और नंबर हर एक पोस्ट पर मेंशन कयल अछि, आगू जतेक पोस्ट हमर हैत ओहि पर अहाँ सबके नंबर भेट जायत। तऽ व्हाट्सएप से एखन करू और धीरे धीरे अहाँ सबके सहयोग हेतै तऽ वेबसाइट सेहो बनि जेतै, तखन अहाँ सब अपने ऑर्डर करबै, अपने अहाँ सब पेमेंट करबै, अपने ऑर्डर करबै, हम भेज देब। लेकिन एखन हम से केलहुँ हन। लाल बाबूजी पूछि रहल छथि अगर यह चूर्ण हम मुम्बई ऑर्डर करेंगे तो कैसे? हाँ, मुम्बई करी, बेंगलोर से करी, चेन्नई से करी, अपन भारत देशके कोनो कोनासँ अहाँ करी तऽ अहाँ वएह व्हाट्सएप पर अहाँ मैसेज करब, हम अहाँके घर तक पहुँचा देब। कतहु अपन देश, अपन देशमे अहाँ कतहु कोनो कोनासँ कऽ सकै छी। आओर अहाँ सब जे किनबै तऽ अपन दोस्तके कहबै, अपन रिश्तेदारके कहबै। ई अहाँ सबके पटना नहि एबै एखन दीदी? उषा मिश्रा कहै छथिन पटना हँ किया नहि एबै? अहाँ सब हमरा से कस्टमर ताकि कऽ देबै, अगर 50 टा ऑर्डर हमरा भऽ जेतै तऽ हम चूर्ण लऽ कऽ चलि एबै। ठीक छै, जतऽ अहाँ सब बजेबै तऽ वएह रहतै, हमर मीटअप रहतै, जे अहाँ सब हमरा से कनि ऑर्डर लऽ कऽ रखबै जे हँ दीदी एते ऑर्डर के अहाँके सेल भऽ जायत, कियाकि हम जे जेबै तऽ बुझिते छियै अपन समय निकालि कऽ जेबै तऽ हमरो तऽ किछु फायदा हेतै। तऽ पटना किया नहि एबै अगर अहाँ सब जतेक अपन मिथिला के छी एकटा ग्रुप मे अहाँ सब हमरा एहि सब तरह करू, एकटा जगह के स्थान हेतै तऽ हम एबै, जरूर एबै। जतऽ अहाँ सब बजेबै ओतऽ हम आबि सकै छियै धीरे धीरे बारी बारी, ओहि लेल कोनो बात नहि छै। जखन हम बिजनेस केलियै तऽ बिजनेसमैन, आओर एनाहुओ अहाँ सबके हम से छलहुँ हन से अहाँ सब हमरा एतेक मानै छलहुँ हन तऽ हम जरूर किया ओहो समय एतै तऽ एबै, लेकिन एखन कनि शुरुआत छै आओर एखन हमरा कनि विशेष देबऽ पड़ैया, कियाकि देखबे करै छियै जे हम 72 गो डिपार्ट लऽ लेलियै यऽ, जे घर परिवार छै, पाबनि त्योहार छै, आओर पाबनि त्योहारके वीडियो छै, फेर अहाँके कविता लिखनाइ छै, गीत लिखनाइ छै, किछु छोड़बै तऽ नहि। अहाँ सब लाइव देखबै शुरूसँ, हर एक चीज कंटिन्यू रहतै। तऽ कनि दिन हमरा कनि सेटअप करैमे लगतै, ओकर बाद अहाँ सब जतऽ बजेबै ओतऽ एबै। आओर कतौसँ भारत देश अपन देशमे अहाँ जतऽ रहै छी ओतऽ अहाँके अहाँ अपन पूरा एड्रेस हमरा देबै, एड्रेसमे नाम देबै, शहरके नाम देबै, अपन सेक्टर या जतेक होइए कॉलोनी नंबर, जे एड्रेस पर अहाँ सब ऑनलाइन सामान मंगबै छी ताकि बढ़िआँसँ पहुँच जाय। मोबाइल नंबर देबै, अपन नाम देबै, हर चीज दऽ देबै। बस वएह पेमेंट हम एहि दुआरे अहाँ सबसँ पहिले लै छी जे नहि लेबै ने पेमेंट हमरा बहुत रास फॉल्स ऑर्डर आबैत रहतै, हमरा पते नहि चलतै कि जे कोन ऑर्डर रिसीव हेतै नहि हेतै। धियो पुतो जाके एड्रेस सेंड कऽ देथिन, आ अगर पेमेंट हेतै तऽ हम बुझि जेबै कि जे नहि जे केलखिन हन से सही रूपे केलखिन हन। एहन कोनो बात नहि छै जे अहाँ सब पर हमरा विश्वास नहि अछि। हमर जे प्रोडक्ट लेथिन बादोमे हमरा पेमेंट कऽ देथिन, हमरा 100 कि 500% विश्वास अछि। लेकिन बस ओते डाउट हमरा ओतऽ अछि जे हम पहिले पेमेंट नहि लेबै तऽ हमरा बहुत गोटा फॉल्स एड्रेस भेज देथिन, तऽ ताहि दुआरे अहाँ सबके हम पेमेंट पहिले लऽ रहल छी आओर कोनो तरहके अहाँ सब संगे दिक्कत नहि हैत। एतेक दिनसँ अहाँ सब देखै छी आओर बहुत गोटा हमरा चिन्है छथिन व्यक्तिगत रूपसँ, मिथिलामे बहुत गोटा चिन्है छथिन जे मीरा मिश्रा, आओर हम झंझारपुरमे रहै छी, अहाँ सब हमरा तकैत तकैत आबि सकै छी। तऽ चलू इएह सब बात छलैया। सीमा तारे जुड़ि गेल छथि, राम राम दीदी। बेटी जी कोन गाम घर भेल दीदी? हम झंझारपुरमे रहै छी, हम झंझारपुरमे रहै छी। हमर से उमरी सासुर छी आओर पट्टी टोल हमर नैहर छी, आओर हम झंझारपुरमे रहै छी। बहुत दिनसँ अहाँ सब देखैत हेबै जे अहाँ सब हमरा बहुत जल्दी से एतऽ तक पहुँचेलहुँ, एहि लेल हम ई लाइव आयल छलहुँ हँ। तऽ हमरा से हम लाइव से जेबै तऽ एकटा एकटा शेयर जरूर अहाँ सब करबै, कि अहाँ सबके एतेक दिन हम एते बढ़िआँ जकाँ नहि कहै छलहुँ हँ जे शेयर करबै शेयर करबै, लेकिन एहि लाइवके एकटा एकटा शेयर अहाँ सब कऽ देबै। तऽ की आब अहाँ सबसँ हम एखन विदा लै छी आओर हम मिलब। अहाँ सब कमेंट करब, अहाँ सबके जे हम छी अहाँ सबके हमेशा सम्पर्कमे छी। हमर हर एक साइट पर प्रयास रहैए, चाहे यूट्यूब रहै, चाहे इंस्टाग्राम रहै, चाहे से फेसबुक रहै, अहाँ सब संगे हम पूरा जुड़ल रही। तऽ चलू अन्तमे फेर जाइत जाइत इएह कहब जे अहाँ सब अपन स्नेह प्यार आशीर्वाद बनेने रहबै। जिनका पार्सल रिसीव भेल जायत अहाँ सब वीडियो बना बना कऽ हमरा फेसबुक पर मेंशन करब, आओर इंस्टाग्राम पर मीरा आंगन पेज के फॉलो कऽ कऽ अहाँ सब हमरा कोलैब करब, ताकि आओर हमरा अहाँके रिश्ता मजबूत हेतै जे हमर अहाँ सब एतेक स्नेह दै छी। आओर अहूँसँ अहूँ सबके ओहिसँ फायदा हेतै, हमरो फायदा हेतै, दुनू सबगोटा मिलजुलि कऽ चली। भवानी झा जुड़ि गेलथि हन, प्रणाम दीदी। सबगोटा खूब खुश रहू। आओर हमर ई शौख अछि जे हम किछु करै छी तऽ अहूँ सब किछु करू। जिनका लग जे अछि बहुत किछु भऽ सकै छै। बहुत रास एहन छै जे अर्पणा मिश्रा जुड़ि गेल छथि। अच्छा, हमर साढ़ूके नैहर सेहो पट्टी टोल छै। अच्छा, हँ हँ, तऽ सबगोटा एम्हरे के छियै तऽ हेतनि। हँ, बहुत नीक। जखन केओ कहै छै कि जे हँ हम अहाँके चिन्है छी, अहाँके नैहर गाँवसँ छी, ओतऽसँ छी, तऽ हमरा नीक लागैया कि जे सही बात छै। तऽ हम कोनो से एहन नहि छी कि ताकि अहाँ सबके कोनो मनमे शंका हैत। हम मधुबनी जिलासँ छी आओर झंझारपुरमे रहै छी। तऽ चलू एखन हम अहाँ सबसँ आब विदा लै छी। आब जाइ छी, खाना पीना हेतै, फेर बहुत जल्दी लाइव एबै आओर वीडियो संगे जे जेना हेतै। तऽ जाइत जाइत सबगोटाके गोर लगै छी, प्रणाम करै छी। आओर एहिना अपना सब स्नेह प्रेम आशीर्वाद बनेने रहबै। आओर जिनका लेबाक अछि तऽ जाउ, फोन उठाउ आओर हमर व्हाट्सएप नंबर पर मैसेज करू, ऑर्डर करू, आओर हम अहाँ सबके से ई घर तक जाइत जाइत एक बेर देख लियौ। अहाँ सब गैस निपत्ता चूर्ण से 100% आयुर्वेदिक, कोनो साइड इफेक्ट नहि होइए। अंग्रेजी दवाइसँ अहाँ सबके छुटकारा भेट जायत। तऽ चलू एखन हम अहाँ सबसँ विदा लै छी, मिलै छी बहुत जल्दी। ताबत तक लेल सब गोटे के जय सियाराम, जय मिथिला।